गे एनाहे घर झाड़ै छ डाँर नहि लेबै छ आँय डाँर नहि लेबै से कह ने पला कनि झुकबै तऽ डाँर टूटि जेतौ जल्दी जल्दी ओ घर ओ घर सब घर झा नहि करना छै दीदी डाँर झुका लगे तब भए जेतौ नहि करने हेबी तऽ आओर झुक हमरा आरके इएह पढ़ैए लए जाइत रहियै दीदी हाँ बड़ पढ़ जाइ छै देखलियै नहि हम से ले ने पला झाड़ ने पला दीदी के बेटी पला झाड़ पढ़ै लए जाइत रहियै कहियो काम धाम नहि करै लए कहियो ने करल मम्मी पापा कहियो ने कुछो नहि सीखने पढ़बे छी टा कर। खाली कहै खाली पढ़बे टा कर लेकिन ये भी पास छी की भेलै भौजी छियै ने छी ए, काम करबी तऽ भौजी कथी एकरा डारे ने लेबै आइ एको रत्ती ई तऽ कते नीक पूरे छै भौजी नाक रे झाड़ जेना सीधे जाइते रहै छै एहन एकोटा काम अड़बऽ पड़ै छलै जहिया हमर भौजी असगरे रहै छलै हमरो तऽ सिस्टमे मे छै जे लड़का पुतोह गेल वएह काम करै छै माथा पर नुआ लेना ये तोरा कहै छी बड़ पढ़ल लिखल छै पढ़ि लिख ओनाहिए लै कऽ छै गे नीक से लेना गे रह ने भौजी के हमरा कहल पढ़ि लिख कऽ मुँह घिजै छी केना जब पढ़ल लिखल छी तऽ तोरा दिमाग साइलेंट होना चाही ओते फुर्तीला होना चाही जो कोन काम कखनी करबै कोन काम कखनी अढ़ेबे जब अढ़ेबे करतौ तऽ तू पढ़बी कथी लए? वएह काम नहि करैत रहियै कहियो ये खाली पढ़ैए डले काम करते रहै पढ़ैमे जाइ छै तऽ काम नहि करै छै नौकरी लगा कऽ लोक दए दै छै घरसँ बाते नहि बुझैत रहै छै भौजी ओ बढ़िआँसँ काम करा कते नीक भौजी छै भौजी करू कर ए नीक से करू ने की बढ़िआँ से ई जींस ठीक लगै छै ने हँ, नीके लागै जाना रहै 2000 टका ओकरे किनलियै एकटा शर्ट छै ए बोतल। हमिए तऽ दिल तक हँ भैया तऽ ओने रहै छौ विदेशेमे छै पैसा तऽ वएह पठबै छै ठीके छै नहि कोनो बात ठीक छै एकोटा आब बात जाकऽ हमर ओकरा हम भौजी नहि सिखाबै काटै छै छियै हमर जे कहै छै तुरन्ते लाबि कऽ दए दै छै पैसा मांगै छै तुरन्त दए दै छै अच्छा लिए ले काम जाओ बढ़िआँ से जाओ कर। कनि काम करा दै छै नीक से ओ घर जा ई बाटी साटी सब उठा कऽ ओ घरमे राख नीक से तू चढ़ले नहि रहे तऽ या ना चाहर में तू बैठ ना भौजी ओकरा खाली कहबे ऑर्डर दै तब ना एकरा हेतौ। दारे लेबै तऽ हम की ओकरा कहब सिखबऽ पड़तौ पढ़ल ओकरा तऽ लिखल सिखबै छै छियै। ओ कहै छै पढ़ना लिखना छै हमरा लिए तऽ कुछ नहि छौ लिए करू अस्थिर अस्थिर हँ तू रोडमे कथी लहरा नहि छै ओकरे देखा दै करतै करते अस्थिर अस्थिर अखनी केना हर हर घाम छूटै छौ देहसँ कथी छै स्कूल कॉलेज बैठ रह पंखामे एकदम खाइत रह पंखाके हवा आ लिखैत पढ़ैत रह खाली की हेतै पढ़े पढ़ि ना जाइ छलियै जब जन जखन पढ़लकै हँ नहि पढ़ल के ई नहि जे बुआ कनि मनि पढ़ै छै जनजात हो लेकिन उजरा ओते खान नहि पढ़ि लै छियै बेसी हँ। पढ़ि लै छै तऽ बेसी पढ़ला आदमी नहि कहै अथी भए जाइ छै सएह बात छै सेहा बात छै हमरो आरके घरमे ये पढ़ै बाइक दोसर कोनो काम नहि कहै अच्छा, छलै ले। पढ़ै लए। कोनो काम नहि करैत रहै कहलकै जे हुनका पढ़ा दै छियै स्टाफ नर्स पढ़ा देलकै कहलकै जे यऽ तऽ कामे करियौ ऑफिसेमे रहियौ ए, से करै छलौ ऑफिसेमे रहियै एहिठिना काम के करियै एहिठिना कुल्हा चौका भाड़ा बर्तन के मजिया भनसा के करियै तब अस्थिर से कर सबसँ पहिले ई काम सीखऽ पड़ै छै जन पैसा जाइत कमा के देब तऽ हैत धन पैसा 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 पर नहि होइ छै सब चीज लोक कतऽ से तऽ काम करै लए करू काम करै छै तऽ जे लोग नहि काम करै छै नहि पढ़ल छै दीदी आरो तऽ दीदी आरो रहतै घरमे काम करतै या दीदी करतौ काम करलियै बुझलियै ने बहुते काम हम ओकर करलियै ड्यूटी खतम भए गेलै तऽ ये हमरा हम क्या के लाबलियौ ने तोरा आब तऽ ई दिन से ओकर ड्यूटी खतम भेल सब करऽ पड़तै। घरे के जे काम करबै हम भनसे बात हमरा एते पढ़ लिख के ओते टका खर्चा करा के की भेलै अरे तो पढ़ले लिखले घर वाला क्या लेती तो कबो दुनू प्राणी ऐश मौज करैत रहती कथी ला मुरुख चपा से उठा छाप छी हम उठा छाप कहैत रहै सब दिन कथी हम एक करि देबै तोरा खाय ला कह ने तू तो कहू ने एकरा यौ की कहबै ओकरा छै कहै वाला काम बापोर लागि जाइ छौ धड़ाधड़ करबी से नहि होइ छौ ठुनकै छी कथी लए आँय काम करैत रहै छी आ ठुनकैत रहै छी हट मनुष्य लए धड़फड़ै छै ई सब औल लगा कऽ राखि देतौ अङ्गना घर एकटा अङ्गना आ दूटा घर आ ताहिमे रहै छै हफसिया तऽ ओ कोन काम छियै काने जे कथी लाइए ओ एना मिर्गी छुबै छै कनी पानि लागैया कनी पीबै। भौजी एतऽ बैठू ने, ओतऽ रौदमे क्या बैठै छी? है तेरी भला। बैठै छी। यहाँ भौजी जोका आइ काल्हि बदलि गेल छियै यहाँ। नहि नहि बदलल छियै, काम है। बदलल छियै। अहाँ जे कहै भैया छियै सएह करै भैया छी। फोन तोन केना रहै? आ भैया फोन तोन करिते रहै छै। कनि एकटा मोबाइल के छै हमरा। ए हम कहबै भैया पठा ओ स्क्रीन वाला कहबै जेबै एना एना करैत रहै छै, एना एना करैत रहै छै। एना एना कहू ने स्क्रीन तो मोबाइल कहू। हँ तऽ वएह कहबै भैया कहबै फोन करि दे। पानि ला ना गे, हमरा लोटामे नहि छै पियल, कनि गिलास लऽ कऽ आ ने। कानै छै कथी लै भौजी के? पूछू ने, पूछू कथी लए कानैया। अरे तेरी में हमरा तऽ देखी मिर्गी नहि उठा हमरा, से हम कहि दै छियौ। हमरा अंगनामे नहि कोइ कानै खीजै छै। बुढ़िया पानि हमर पीबा? छलियै तऽ नहि, हम नहि पीबै पानि पीबै। नहि पियो, हम पियै छी। ओ कानैया ठुनकै कथी छै लए, पूछू ने। ठुनकै छै। हँ, पूछू। बड़का दुख एकरा पड़ि गेल छै, डंडस दुख। जोर से उठा। छै एकरा देह मे दम छै, लेकिन करै छै केना केना। नहि पढ़ती लिखती तऽ अखनी भौजी एनाहिते मोटका टोटका रहती ने। नहि खायके ठीक, नहि पियैके ठीक, जाइ छली स्कूल पढ़ै लए आ एक कठौत माटि उठबे नहि करै छै। बड़ बुझैत रहै छै। हमरा पढ़बैत रहै तऽ कहतै हे ई इंग्लिश छियै, ई नेपाली छियै, ई गणित छियै। काम के नाम में भैंस के आगू में कतबो बीन बजेतै तऽ भैंस नाचतै। हाँ। तऽ हम पढ़ल लिखल रहबै तब ने ओकर बात बुझबै। हमरा एको ओकर बात नहि नीक लगैत रहैए एको। बाप रे बाप, यहाँ तऽ अतनो बजि दै छै, एते चहटगर लगै छै। भौजी मजाक नहि करै यै कोनो काम काज करबै तऽ नहि आयत। छी। हमे कोन काम करै? ई कोन काम करतै? हमे ई तऽ कोन काम काम करतै? करिते रहै छै। हम अपन काम कए कऽ बैठल छी, ओहिना नहि छियै। की भेलै भैया, केना छै गो? भौजी को पोचा तऽ ए बैठू। बौआ बैठू बैठू बैठे दियौ कनि, घुसक जाउ ने। पूरा लिअ, कनि पानि तानि कनि पी लिअ। ठीके छै, भेलै पानि पी भेलै। लिअ ने, भेलै, कनि ठीके कोना कोना सवारी? धूप से एलियै, कनि आब पानि देखै पी छियै लिअ। राम खेलना भैया के एक बेर समाचार बुझि आबै छियै। ए की करबो, केना की छै, बड़ देखै दुख छौ बौआ हमरा। नहि ओना सुनै छलियै, ओहि दिना रोड दिना जाइ छलियै ने तऽ कनि तू जोर से बोलै छलै, हम कहलियै, ए बड़ा टेंशन में रहै छियौ हमरे। जहिया से ई सगरी वाली के लाबलियौ ने, बड़ी टेंशन में रहै छियौ। तेरी आराम की कहब। की भेलै पैसा तैसा मतलब देखलियै, मतलब कहै छै लड़की मतलब बढ़िआँ जगह पढ़ल लिखल छै, पैसा तैसा नहि देलकै, फ्रीए मे बियाह भेलै। पैसा नहि देलका? पैसो देलकै? हाँ तेरी में। हे, कहलकै 12 लाख टका देलकै रे तोरा। 12 लाख देलकै? 12 लाख। अरे ओहिना नहि देलकै। आ लड़की कहलकै बी ए की डिग्री करने छै, नौकरी होय वाला छै, तब पैसा दऽ देलकै। ओ औंठो छाप रहितियै तऽ चलतियै। हमरा पढ़ल लिखल छै कोन, ओकरे टेंशन होइत रहैया अंगना मे रे। ओ एकटा कोनो काम करै छै, एक कठौत माटि नहि ओकरा उठै छै, एक बाल्टीन पानि नहि उठै छै। ओ पढ़ि लिख कऽ केलकै की? प्रगति कहाँ केलकै कुछो? पढ़ि ओकर बाप ये 12 लाख टका देलकै। हाँ। ओहिना दए देलकै रे। धन सम्पत्ति के कोनो कमी छै? हमरा 5 बीघा खेत मे बेटा हरो नहि जोतलियै, ओहिना रहि गेलै। ए, सुइ भरना मनखब जे लै वाला हेतौ ने गाम पर, हाँ। ओकरा दए देबै। ओ ओहिना ओ डोरा भितामे जे छौ ओ दए देबै। नहि नहि। पहिने असगरे रहै तऽ केहन बढ़िआँ, आब तऽ बढ़ि गेल परिवार, तैयो कहै छै भरने लियौ तरना देबै। देखिए देखिए, झूलै छै छै देहमे देखै कुछो रे। छियै। ई तऽ हमरा जावा जीव एहिठिना रहतौ बा, हम नहि जीवो बेसी दिन। बड टेंशन दी। दुबरा गेल छै, अहिना रहो गो बियाह मे। अरे नहीं, उ छलै। सब सुखल रहै तऽ एहिठिना खेलकै पिलकै, कनि काम धंधा केलकै, कनि हरिएलै। ए तब 12 पूरा लाख हिल टका हिल पातर छलै पूरे। भौजी हमर नहि पढ़ल लिखल छै, देखी केहन द्वारा हार काट छै। एक धौल मारि देतै तऽ दाँती लागि जेतै। ए, हँ। खाली बुढ़वा केलकै हमर। ई सुखेलही टेटेलही के लाबि देलकै पढ़ऽ के जे पढ़ैत पढ़ैत लिखैत लिखैत दूरे आ गेल छै। टोल पर हमहूँ सुनलियै ने तऽ कहलकै राम खन्ना के बियाह भेल। हमहूँ नहि रहियै गाममे, बरातियो आरू नहि भेलै जा। हम कहलियै एक देखै डोल छियै पानिओ नहि केहन उठै छै, देखै छियै ने छै भाभी, कृष्णा केना छै से हम देखै लए एलियै। कहलकै मतलब बियाह भेलै, मतलब पढ़ल लिखल छै। अरे ओ पढ़ि लिख कऽ हमरा की करतै से हमरा कहतै। ने पढ़ि लिख केना होइ छै ने, केना की करे पड़ै छै। पढ़ि लिख के देखै छौ ने अखनी कतऽ कतऽ चलि जाइ छै। कतऽ आ चलि जेतै तऽ हम कतऽ रहबै? जेतै कतऽ? पढ़ि लिख कऽ जाइ छै, घरेमे रहतै, नहि जेतै कतहु। घरेमे तऽ हाँ। पढ़े के कोन फायदा भेलै तऽ? पढ़ि कऽ फायदा भेलै कनि नीकसँ भनसा करतै, कते तेल लगतै, कते मसाला लगतै, कते हरदी लगतै, कते नून लगतै, से काम करतै। तऽ से सब नहि करै छै? ओ तऽ बुझबे ने करै छै। ओहि विभागमे भौजी रहै छै तऽ कए दिना कहै छै तऽ ओ करैत रहै छै। ए भौजी, तब आइ काल्हि घड़ी नजका पिन्हने छै। आ भैया पठा देलकै ओतहिसँ। तोरा लए नहि भेज देलकै? भैया हमरो लए पठा देलकै। तब ठीक। कोनो चीज पठाबै छै ने तऽ दुनू ला पठाबै छै, तऽ ककरो नहि। 2000 टका मांगलियै, तुरंत दए देलकै। कहलियै भौजी भैयाके कहियै घसैवला मोबाइल पठा देबै। भैये के बल पर हम छियै, से बात बुझै छी बौआ? ना पढ़ल लिखल छै तऽ आब ओहि हिसाब से करे पड़तै ना। हमहूँ समझाबे करी मन कहबै पढ़ल लिखल कोन छै। हिसाब? तू पढ़ल लिखल छ सुनू ने बुआ। कनिया, तऽ ओकरा कहबै ई काम सब मतलब पढ़ल लिखल के नहि होइ छै। हँ। पढ़ल लिखल जे रहतै ना तकरा पर तऽ ई काम सब नहि हेतै करल। हेतै हेतै मिला जुला के।